आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहि क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि आजुक दिन प्रकाशनक पोथी के दोसर अध्याय तकर छठम पद सँ लऽ कऽ 11 पद के देखब। हमरा सभक मोन फिरेबाक आवश्यकता अछि। प्रभु यीशु मसीह कहै छथि जे ओ अहाँक दीवटक एम्हर ओम्हर कऽ देताह। ओ हमरा सभक युग में व्यवहारिक रूप में कतेक कलिसिया के बन कर नहि छथि। एक बेर जँ अहाँ एहि बातक विश्लेषण करबै तऽ पायब कि आजुक युग में बहुत कलिसिया बन भऽ गेल अछि, किएक तऽ परमेश्वरक वचन ओहिठाम नहि देवल जाइत छलैक। हमर मित्रवर, मसीह यीशु एखनो दीवटक देखभाल कऽ रहल छथिन। बिसरायब नहि, प्रभु यीशु मसीह एखनो दीवट के देखैत छथि आ दीवट के देखभाल कऽ रहल छथि। ओ बातचीत ठीक करबाक प्रयास कऽ रहल छथि। ओ बाजि कऽ, अर्थात आ जे वाणी इजोत नहि दऽ रहल अछि आ जे खाली धुइए दऽ रहल अछि तकरो उपयोग कऽ रहल छथि। मुदा हँ, अहाँ मे ई बात अछि जे अहाँ नकलचीक काज सँ घृणा करैत छी, जिनका सँ हमहूँ घृणा करैत छी। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हेँ। हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ प्रभुक इजोत, किएक तऽ प्रभु हुनको सँ घृणा नहि राखैत छथि जे प्रभुक दिस आबे के प्रयास कऽ रहल छथिन। एकटा बड़ मिलल जुलल शब्द अछि निकोया के अर्थ होइत अछि विजय और लाओस के अर्थ होइत अछि लोक। एहि शब्द सँ एकटा नव शब्द बनि जाइत अछि, ओ शब्द अछि लायोटी। तहन बड़ मुश्किल भऽ जाइत अछि कि एहि शब्दक वस्तुतः अर्थ की होइत अछि। लोकक माननाइ अछि जे पुरोहित वर्गक लोक छलाह आ जे लोक ऊपर विचार राखैत छलखिन, हुनके लेल एहि शब्दक प्रयोग ओहि काल में अर्थात पौलुसक काल में वा यूहन्नाक काल में कयल जाइत रहैक। और ओ सब लोकक ऊपर राज करबाक विषय में, भावना के विषय में एहि बातक बाजैत छलखिन। मुदा एहि लोकक आरंभिक कलीसिया में बड एखनो धरि स्थान नहि भेटल रहनि। कलीसिया में चिन्हाइ बड मुश्किल काज छल। आ तेसर अभिव्यक्ति अछि जे एक आदमी अर्थात एहि नाम से हुनका लग आयल छलनि जे अंतःक्रिया के रहयवला छलाह। दोसर शब्द में हम अहाँके एहि बातक एना बाजब कि ओहि आदमीक नाम नाइकोलेम छलनि जे अंताकिया सँ हुनका लग में आयल छलाह, जे सत्य सँ फरक भऽ गेल रहैत। और ई विचार एकटा भावनाक जन्म दऽ दैत अछि। एहि बातक बुझबा में बड कठिनाई होइत अछि और ई पाप आत्माक स्पर्श नहि कऽ सकैत अछि। और प्रजातिक लोग एकटा विशेष समुदायक रूप में बजनाइ नीक होइत अछि। इफिसुसक कलीसिया एहि बात सँ कृपा राखैत छली। अर्थात इफिसुस कलीसिया परमेश्वर के वचन पर बहुत पक्का आस्था राखऽ वाली कलीसिया छली। और आगाँ देबऽ जा रहल अछि जे कालांतर में आब ओहि बातक कलीसिया में देखऽ जा रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि प्रकाशनक पोथी तकर 2 अध्याय तकर 7 पद के देख रहलहुँ हैं। एहिठाम एहि तरह बाजल गेल अछि, आ जिनक कान होइक ओ सुन लेक जे आत्मा कलीसिया सँ की कहैत अछि, आ जे जय पाबेक हुनका ओहि जिंदगी के गाछ में सँ जे परमेश्वरक स्वर्गलोक में छैक कल खयबाक लेल देबेन, अर्थात फल खयबाक लेल देबेन। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बाजल गेल अछि। जिनका लग में कान छनि वएह सुनताह, आ जिनका लग में कान नहि छनि ओ कोना सुन सकैत छथि। एहि तरहक कानक खून सँ भरल कान कहल जाइत अछि, आ जे पुरना नियमक जरूरत छल। आ सब केओ परमेश्वरक वचनक सुनि नहि सकैत अछि। ओ तऽ परमेश्वरक आवाजक स्वर के सुनि कऽ थाकि जेताह। जिनका परमेश्वरक वचन सँ प्रेम नहि छनि, जिनका प्रभु सँ प्रेम नहि छनि। मुदा जिनका प्रभु सँ प्रेम छनि, जे प्रभुक संगे रहै छथि, हुनका परमेश्वरक वचन सँ कहियो एम्हर ओम्हर जाय वाला मन नहि भऽ सकैछ। प्रभु यीशु मसीह एकटा कवि के प्रयोग करै छलखिन, हे सुस्त कान सावधान भऽ जाउ। सुसमाचार में एहि शब्दक प्रयोग बहुत बेर प्रभु यीशु मसीह कयने छलाह। हुनका सभक लग में कान तऽ छलनि, मुदा ओ सब सुनैत नहि छलाह। आब तऽ ओहि बातक आत्मिक तैयारीक लेल कहल गेल अछि। आत्मा की कहैत अछि हुनका सुनबाक जरूरत अछि, हुनका कह दियौन। एहिठाम आत्मा पवित्र आत्मा छथि जे कलीसिया के शिक्षा दऽ रहल छथि, जे सही अर्थ में कलीसिया के शिक्षक थिकाह, आ जिनका ऊपर ई लागू होइत छनि जे सही अर्थ में विश्वासी छथि। आ ई की काज खाली मेमना के लोक कारणे भऽ रहल अछि। एहि दिनक लऽ कऽ अहाँक जिंदगी के गाछ सँ रखेबाक लेल देने छलहुँ हेँ, मुदा मनुख तऽ कतऽ एहि गाछ सँ खयबाक लेल मना कयने छथि। एहि कारणे हुनका खसावल गेल रहनि। एहिक बाद परमेश्वर ओहि बातक नहि बुझैत छथि, जेना कि हुनक उत्पत्तिक पोथी में रिकॉर्ड अछि। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम 3 अध्याय तकर 22 पद सँ लऽ कऽ 24 पद में देखैत छी। मुदा स्वर्ग में कोनो प्रकारक गाछ वा गाछी नहि जायत, ओ तऽ नीचा खसावल जायत आ हमरा सभक जिंदगी के गाछ सँ भोजन करबाक अवसर देवल जायत। हम नहि जानैत छी जे एहिमे कोन प्रकारक फल होयत, मुदा हम विश्वास करैत छी जे आइ या मनुखक जीवित रहि सकैत छथि। हमरा एखनो धरि जीवित रहबाक संबंध में बेसी जानैत नहि छी। एहिठाम किछु तस्वीर के राखल गेल अछि जे कलीसियाक विषय में कलीसियाक उद्बोधन करैत अछि। ओहिठाम फलक कमी नहि रहैत छल। हमरा सब जिंदगी के गाछ सँ खायब, हमरा सब ओहि तरह खा रहल छी जहन कहियो पहिने नहि कहने छलहुँ हेँ। परमेश्वरक स्वर्ग में अर्थ अछि परमेश्वरक गाछी में, अर्थात स्वर्ग हरा भरा अछि आ ओहिठाम बहुत नीक आ सुंदर आ मनभाऊ गाछी छनि, जाहि गाछी में तरह तरह के गाछ अछि। ई खाली सोनाक गल्ली नहि अछि। इफिसुस के कलीसिया स्वयं में सर्वोत्तम कलीसियाक प्रतिनिधित्व करैत अछि। प्रभु यीशु मसीह के पाती हमरा लोकनि एहि कलीसियाक नाम सँ देखैत छी, अर्थात इफिसुस के कलीसियाक नाम सँ, जे सेमरन एकटा शहीदक कलीसिया छल, एकटा एहन कलीसिया छल जे मसीह के लेल दुख उठाबैत छली। अर्थात सेमरन शब्दक अर्थ होइत अछि शहीद, आर ई दुख उठेबाक अर्थ होइत अछि, अर्थात कहबाक अर्थ होइत नगर। एखनो हमरा सब एहि युग में विद्यमान ओहि बातक जाके देख सकलहुँ हैं जे ओहिठाम तुर्की नामक स्थान अछि, जे अजमायर कि अहाँक ओतऽ जाके एहि बातक देख सकलहुँ हैं, वएह नगर अछि जाहि सँ ओ भेटल छल, तहिये सँ लगातार एहिठाम रहैत अछि। तहन हम तऽ अजमायर गेल छी। प्रभु एकटा महान दास अपन यात्रा संस्मरण में अपन गवाही के कहै छथिन। वास्तव में हमरा सब ओहिठाम ठहरल छी आ जहन हमरा सब ओहिठाम गेल छलहुँ हँ जतऽ कलिसिया के स्थान छलैक, गेलहुँ तऽ हमरा व्यापारिक नगरी के देखाई पड़ल। एहन किछु लोग छलाह जे हमरा सबसँ कहलनि जे अहाँ अजमायर नगर बड़ जल्दी किएक ने आयल छलहुँ हेँ। एहि नगर सँ पैघ आब जतेक वास्तव में बड़ पैघ नगरी के रूप में परिवर्तित भऽ जाइतेक, ओहिठाम बहुत घना आबादी अछि। वर्तमान नगर पुरान नगर सँ अच्छा सेमरन सँ खंडहर सँ कने दूर पर अछि। ओ घेरल घारल अछि। एहि कारणे ओहि नगरी में सुंदरता अछि, ओहि में सुंदरता कने कम भऽ जाइत अछि। ओहिठाम हम किछु तस्वीर के सेहो खींचने छलहुँ हेँ आ ओहि तस्वीर के प्रयोग उदाहरण वाला संवाद में हम करे छलहुँ। लोक के देखावे छलहुँ कि देखियो 7टा कलिसिया में से एक कलिसिया जे दुख उठावे वाली कलिसिया छली, ओ एखनो हमरा सभक ई बताबैत अछि कि अहूँ सब दुख उठाबैत रहू, अहाँ सभक परिश्रम आ दुख परमेश्वर में अहिना अनेरे नहि जायत। हम ओहिठामक बंदरगाह के सुंदरता के बखान करऽ चाहै छी। ई बड पैघ अछि, बहुत पैघ मे सँ एक अछि। एहिसँ नीक बंदरगाह हम पहिने कहियो अपन जिंदगी में नहि देखने छलहुँ हेँ। ई नगर कहियो एशिया में सबसँ नीक नगर छल। ई पुष्प कहाबै छली, एकटा जेवर कहाबै छली और ई नगर समस्त एशिया के मुकुट कहाबैत सेहो छली। हमरा लोकनि एहि बातक इतिहासक पोथी सँ जानै छी। तहन ओहिठाम पहाड़ अछि, जे पहाड़ स्थित अछि। आरंभिक नगर तऽ लगभग 2000 ईस्वी पूर्व के छलैक। ओहि काल में एहिठाम नगर छल आर ई पहाड़क पहाड़ी प्रक्षेत्र में बनावल गेल छल। आ बाद में सिकंदर महान एहि नगरी के सुंदर सुंदर भवनक साथ अपने जकाँ व्यवहार कयने छलाह आ बना देने छलखिन। हमरा लोकनि जहन ओहि पेजोगोस पहाड़क चारू कात पर पैघ देवार छल और एहिठाम स्थान पर बड़ नीक फूल सँ भरल रहै, अर्थात ई स्थान बड़ नीक नीक फूल सँ भरल रहैत छलैक। और एहिठाम बड़ सुंदर सुंदर गाछ छल और एहि नगर में सुंदर सुंदर भवन और मंदिर छल। एकटा मंदिर जे जूसक रहनि, ई तऽ डेनाक मंदिर छल और एहिठाम अपोलोक मंदिर सेहो छलैक। अर्थात सेमरनक आन जगह सँ बड़ सुंदर और नीक छथि। और ई तऽ जादू के केंद्र सेहो छल, ई तऽ संगीतक प्रक्षेत्र सेहो छल और एहिठाम एकटा बहुत पैघ खेलाक मैदान सेहो छलैक और एहिठाम महावाचा के सेहो स्थान छल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी यूहन्ना के शिष्य छलाह और ओ शहीद भेलाह आ हुनका लेल 155 ईस्वी सन में लोक एहिठाम हुनका याद में एकटा भवन बनौने छथि, किएक तऽ ओ ओहिठाम अपन प्रभुक लेल अपन प्राण न्योछावर कयने छलखिन। मसीही साहित्य में सेमरनक अर्थ होइत अछि दुख उठौनाइ। प्रभु यीशु मसीह ओहिठामक कलीसिया के संबोधन कयने छथि वा हुनका बाजने छथि जे ओ हुनक दुखक और गरीबी के और सतावक जानैत छथि। हुनका लग में फिलोदाल्फिया के कलीसिया के लेल एहि बातक जवाब में किछु शब्द नहि छनि। ओहिठाम कलीसिया सांत्वनाक किछु शब्द हुनका सँ नहि सृजन होइत छनि। मुदा ई बात तऽ बड़ रुचिकर अछि जे ई दोनो नगर सेमरन और फिलोडाल्फिया, मुदा ई दोनो नगर एखनो देखार में अछि वा देखल जा सकैछ। हुनका सभक दिवट वास्तव में एम्हर ओम्हर भऽ गेल छनि। मुदा अजमायर नगर में बड काल मसीही लोक सब छलथि, मुदा अखन बहुत कम लोग ओहिठाम छथि। एना तऽ ओ सब दबावल छथि, ओ सब घुरा कऽ संपर्क करैत छथि, ओ सब बड तरीका सँ हमरा सबसँ संपर्क कयलाह, किएक तऽ एखनो वर्तमान तुर्की में मसीह लोकक ऊपर बड जुलुम होइत अछि, अर्थात हुनका सब गोटे के ओतऽ सतावल जाइत छनि। इफिसुस प्रेरितक कलीसिया के प्रतिनिधित्व करैत अछि आर सेमरनक कलिसियाक शाहिदक कलिसियाक प्रतिनिधित्व कहैत अछि, अर्थात प्रतिनिधित्व कहल जाइत छै। आर ई लगभग 100 ईस्वी सन सँ लऽ कऽ अखन धरि ओहि अवस्था मे अछि। आर ई बात 314 ईस्वी सन में होइत छलैक। ई बात प्रेरित यूहन्नाक मृत्युक बात सँ होइत रहैक, किएक तऽ एहि बातक आज्ञा हमरा लोकनि इतिहास सँ जानैत छी जे 313 ईस्वी सन सँ और बेसी होइत रहैक। खाली सेमरा नगर में नहि, मुदा समस्त ओहि प्रक्षेत्र में ई काज होइत छलैक। रोमन साम्राज्य में ई होइत रहैक। आ सब एहिठाम प्रभु यीशु मसीह के हुनका सभक संबोधन कऽ रहल छलाह। ई तऽ हुनक सबसँ छोट समाज छनि और ई समाद ई बात बड़ अति आवश्यक अछि। आ जे किछु हुनका सभक कहलनि ओ शब्द छल सराहना करऽवला, मुदा ओ बड़ नीक छल, बुझऽवला छल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि स्मुरनाक संदेश अर्थात स्मुरनाक कलिसियाक दूतक के ओ लिखलथि जे प्रथम और अंतिम छथि, जे मरि गेल छलाह आ जे अब जीवित भऽ गेल छथि, वएह एहि बातक कहैत छथिन। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। अर्थात स्मुरनाक कलिसियाक दूतक नाम ओ एहिठाम एहि शब्दक दऽ रहल छथि आ जे मरि गेल छलाह ओ अब जीवित छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह अपना विषय में बाजि रहल छथिन कि अब जे मरि गेल छलखिन अब अहाँक लेल जीवित छथि। ई पद 1 अध्यायक दिस लऽ जाइत अछि। 17 और 18 पदक विशेष रूप में कहैत अछि, जहन हम हुनका देखलहुँ हैं, हम हुनक पैर पर मुअल पड़ल छलहुँ हैं, आ ओ अपन दहिना हाथ हमरा ऊपर राखि दैत छथि। नहि डेराउ, हम प्रथम और आखिरी छी, और हम अखनो जीवित छी और जीवित थिकहुँ हैं, आ हम ही मरि गेल छलहुँ हैं। हम ओहि बातक अहाँक लग में राखि रहल छी, हम सर्वदाक लेल जीवित छी। आमीन। परमेश्वर ओहि बातक बाजि रहल छथि जे समस्त कलीसियाक संगे भेल छलैक, अर्थात समस्त कलीसियाक संगे ई बात मेल सेहो खाइत अछि। सुमिरनक कलीसियाक प्रभु कहैत छथि जे ओ तऽ प्रथम और आखिरी छथि, आ जे मरि गेल छलाह और जे एखनो जीवित छथि, प्रथम और आखिरी, एकर अर्थ अछि हुनका पाछाँ और हुनका आगाँ परमेश्वर लागल छथि। अर्थात ओ हुनक बातक ध्यान दऽ रहल छथि, हुनके द्वारा अंतिम प्रकथन भेल रहैक, आर ओ परमेश्वरक महिमा और परमेश्वरक दयाक देखौने छलाह, किएक तो हुनका लेल दुख उठौने रहैत। और ई बात परमेश्वरक महिमा और योजना में शामिल छनि। आ जे मरि गेल छलाह आ जे एखनो जीवित छथि, ई हुनका लग में वास्तविक समाज छनि। खास कऽ कऽ शहीदक लेल हुनक अनुभव हुनका सभक संगे रहनि, जे सब ओहि काल में अर्थात 5 बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छलाह, जे ओहि काल में लगभग 5 लाख लोग प्रभु यीशु मसीह के लेल अपन प्राण के न्योछावर कऽ देने रहैत। एकटा किताब जे शोधकर्ता अनुसार लिखल गेल अछि, ओहिठाम ओ बतौने छथि कि एहि प्रक्षेत्र में प्रभु यीशु मसीह के लेल लगभग 5 लाख लोग अपन प्राणक आहुति देने छलखिन। हुनका सभक प्रभु यीशु मसीह के लेल अपन प्राण देबऽ पड़ल रहनि। ओ अपन प्राण गमौने रहैत, मुदा हुनका एको रत्ती एहि बातक लेल दुख नहि भेलनि आखिरी काल में कि हुनका ई अवसर भेटलनि कि ओ परमेश्वरक लेल अपन प्राण देत। प्रभु यीशु मसीह हुनका सभक लेल तुरी छलाह आ हुनका सभक बचा सकैत छलखिन, जे सब प्रभुक लेल दुख उठा रहल छलाह आ हुनका किछु और आगाँ कहबाक रहनि। हम अहाँक कलेश और दरिद्रता के जानैत छी, मुदा अहाँ धनिक छी, आ जे लोक अपना आप के यहूदी कहैत छथि आर ओ छथि नहि, मुदा शैतानक सभा छथि, हुनको निंदा के हम जानैत छी। आ जे दुख अहाँक भेल बातक अछि हुनका सँ नहि डेराउ, किएक तऽ देखियौक शैतान अहाँ सँ किछु कऽ के लेखा खाना में डालल पड़ल छथि, जाहि सँ अहाँ परखल जाउ और अहाँक 10 दिन धरि कलेश उठाबऽ पड़त। प्राण दै तक आखिरी में विश्व अर्थात विश्वासी रहू, तहने अहाँ जिंदगीक मुकुट देब। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 9 पद आ 10 पद में। 10 पदक आखिरी प्रभाग के एक बेर हमरा संगे देखियौ। प्राण दै तक विश्वासी रहू, तहने अहाँ जिंदगीक मुकुट देब, तहने अहाँ जिंदगीक मुकुट पायब। एहि बातक एहिठाम बताल गेल अछि। अर्थात जतेक लोक प्रभु यीशु मसीह में विश्वास राखैत छथि हुनका प्रभुक लेल सब किछु करबाक हेतु तैयार रहबाक छनि। एहि कलीसियाक लेल 7टा बात अछि जे प्रभु यीशु मसीह आज्ञा देने छलखिन। प्रथम बात अछि महाकलेशक काल प्रथम आबैत अछि, अर्थात एहि कालक प्रथम बताल गेल अछि। मुदा जे शाब्दिक आ जे शब्द एहिठाम आयल अछि ओ शब्दक कथा प्रथम आबैत अछि। हम एहि बातक प्रथम देखबाक प्रयास करैत छी, मुदा जौं अहाँ एहि बातक राखब चाहै छी तहन ई महाकलेशक काल नहि अछि। मुदा ई तऽ कलेशक काल अछि, एकटा अर्थ अछि बस दुख उठावे के काल, तकलीफ उठावे काल, किएक तऽ तकलीफ रोमी राजक लोकक कलिसियाक देने रहैत। ओ महाकलेशक काल नहि छल। ई बात तऽ सत्य अछि कि हमरा सभक साधारण तकलीफ महाकलेशक कालक दिस स्मरण दिया देत अछि कि महाकलेशक काल तहन केहन होइतैक जहन साधारण तकलीफ एहन होइत अछि। मुदा अस्मरणीयनक कलिसियाक तकलीफ उठा रहल छली आरो सब प्रभु यीशु मसीह के लेल बड़ दुख उठा रहल छली। दोसर अछि गरीबी। ई वस्तु बड़ आवश्यक आवश्यकता नहि पूरा होमय वाला अवस्था अछि, तकरे गरीबी के अवस्था कहल जाइत अछि, किएक तऽ आरंभिक कलिसिया बड़ गरीब लोकक द्वारा स्थापित कयल गेल रहैक। आ जहन धनिक लोक प्रभु यीशु मसीह पर विश्वास कयलाह तऽ हुनका सभक धनक ऊपर प्रभाव पड़ि गेलनि आ तकलीफ मसीहक ऊपर विश्वास करनाइ भऽ गेल रहैक। मुदा ओ सब धनिक छलाह। ई बात कलिसियाक आत्मिक धनक विषय मे गप करैत अछि, अर्थात ओ आत्मिक रूप मे ओ सब बड़ धनिक छलखिन। ओ बताबैत अछि कि हुनका सभक लग मे हर प्रकारक धन रहनि, विशेष कऽ कऽ आत्मिक धन सँ ओ सब परिपूरित छलाह। ओ एहि बातक लादिकियाक कलिसियाक लेल बड़ अटपटा जकाँ लागैत रहनि, किएक तऽ ओ सब धनिक रहैत। ओ कलिसिया कहैत अछि जे अहाँ सतबे मे आगाँ नहि छी बा अहाँ स्वयं के ठाढ़ करऽ मे बहुत वस्तुतः मे आगाँ नहि रहै छी, जे गरीबीक अवस्था मे इफिसुस के कलिसिया स्वयं के ठाढ़ केने छली। तेसर बात, हुनका सभक निंदा केनाइ जे सब ई कहैत छै जे ई तऽ यहूदा थिकाह, मुदा ओ सब तऽ शैतान थिकाह। कारण छल जे जतेक लोक अस्मरेना के कलिसिया मोहक ग्रहण केने छलाह ओ सब केओ यहूदी छलाह। वाय और अंतर दोनों सँ ओ सब यहूदी रहैत, अर्थात अपन बाहरी जिंदगी में और अपन अंतरक जिंदगी में ओ सब केओ विश्वासी रहैत। रोमियोक पोथी में संत पौलुस कहै छथिन 9 अध्याय के 6 पद में, मुदा ई नहि जे परमेश्वरक वचन टलि गेल अछि, एहि दुआरे जे इसरायलक वंशक थिकाह ओ सब केओ इसरायली नहि। रोमियो पोथी 9 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। ई तऽ हुनक धमक रहनि जे वास्तविक में यहूदी थिकाह और ई नहि थिकाह। एहि बातक पहचान ओ करैत छल। हुनका सभक ओ एहि बातक राष्ट्रीयताक रूप में बाजैत छलखिन। प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हुनक पिता दुख उठेबाक लेल तैयार छथि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 26 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात सिमरियनक एकटा सांस्कृतिक नगर छल। ओहि नगर में यहूदी सब अपन विश्वास सँ भटक गेल छलाह, अर्थात सब पुरना नियमक विश्वास सँ भटक गेल रहैत। एना तऽ ओ सब कहैत छलाह जे ओ सब यहूदी थिका, आ जहन यहूदी अपन धर्म के छोड़ि देने छलखिन तहन ओ कोना के बाजि सकैत छलखिन कि ओ सब यहूदी छथि। लेकिन ओहि मे सँ बहुत लोकक छलथि जे यहूदी छलाह आ बड़ नीक विश्वासी रहैत। चारिम बात, ओहि मे सँ कोनो बातक लेल नहि डेरायब, ई तऽ प्रभुक दिस सँ संघर्ष रहनि। अर्थात अपन जवानीक दिन के अपन प्रभु के दऽ दियौक, जाहि सँ दुखक बीच मे लोकक बीच मे अहाँ शांतिक एकटा स्थापित होमयवला खम्हा बनू। दोसर ठाम अछि जहन प्रभु यीशु मसीह अपन लोकक उत्साहित कऽ रहल छथि। इतिहास बताबैत अछि जे बहुत लोक प्रभुक महिमा के गाबैत मृत्यु के प्राप्त भेलाह। पांचम बात, ई शैतान अहाँक सभक बीच में डेरा बना रहल छथि। हमरा सब एहि भयानक पशु के आगा में जाकर देखब, मुदा प्रभु यीशु मसीह स्मरणियाक कलीसियाक विश्वासी के बता रहल छथि कि अहाँ सबके सावधानी के साथ रहबाक अछि। हमरा सब लोकनि एहि बातक देख रहल छी, एहि बातक सुनि रहल छी, अर्थात विश्वास में पक्का रहबाक जरूरत अछि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ विदा होय के बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन पुनः दोसर कार्यक्रम में अहाँ से भेंट हैत। यीशु के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।